चाची ये ये दरभंगा वाली चाची, चाची है ये, चाची ये ये कनी हमरा अंगना चलिए नहीं है, हमरा माय के बल चल हालत खराब छै ये। अरे अहाँ के माय के तऽ हर हमेशा मोने खराब रहै है। कहली कि अहाँ के बाबू कतऽ छथिन? ये पता नहीं है कहाँ चल गेल, नहीं चल गेल, कोनो पता नहीं चले छै। उ कल बिया घर में लागल है जयमल बाबू। अब क्या दिन कलिए मैं के दवाई अंदाज छै, दवाई नहीं है नहीं। बुझियो एहन एना बीमार रहै छथिन आ दवाई बीरो जे अहाँके बाबू नहि करेथिन तऽ केना ठीक हेतै? आँय, अरे हम सब कते घड़ी देखबै? हम सब तऽ अहाँके पड़ोसी भेली, दर दिया हमरो सबके काम धंधा रहै छै बौआ, हर हमेशा हम सब नहि ने देख सकै छियै। ए चाची, हमर माय केना दूध कैल रहल छै, ये बहुत काने छै हमर माय। कनी चलियो ने, देख लियो ने। अच्छा ठीक छै, चलू देखै छियै, चलू। जल्दी चलियो ने ये। बाबा चुनालाल, तू कहाँ गेला हमरा छोड़ के? बाबा मैं हम आबि गेलियो। चाची, चाची देखियो ना, हमरा के की हो गेलै। चाची देखियो ना। कनिया, या कनिया, के भेल, के भेल? ये दीदी, हम नहीं जेबै। कनिया, केहन बात करै छी अहाँ? ये दीदी, हम नहीं जीबी अब। नहीं, मैं तुला कुछ नहीं तो हम जियो ना, हम जियो तो बेटा चुमा के जिंदा, तुला कुछ नहीं तो। अरे बाबू नहीं, हम जीवो, नहीं जीवो। अरे हिम्मत राखू छोटकी, अहाँ के किछु नहीं है, भगवान पर भरोसा राखू। अरे जै समय में अहाँ के दुख तकलीफ होइ छै तै समय में अहाँ दुख काटि कऽ बाल बच्चा के पोसि लेली, और आब की छै? आब तऽ अहाँ के बाल बच्चा नमहर भऽ गेल, सुख के दिन आवे वाला छै, तऽ अहाँ हिम्मत हारि रहलियै। अरे अहाँ के किछु नहीं है, किछु नहीं है छोटकी। कहलिए दीदी, हमरा कुछ हो जाए तो हमर बेटा के ध्यान रखब, ध्यान रखब हमरा बाबू के। नहीं, तुला कुछ नहीं है तो, तुला कुछ नहीं है तो। चाची, चाची, हमरा मैं के अगर कुछ हुआ तो हम खत्म हो जाएगा। हाँ तो जनवे कले छी हमर बाबू के पियकला छे। उ तो हमरा मैं के जब देखबे नहीं केलके, दवाई दिलो कलबे नहीं केलके, तो हमरा कतऽ छै देखते? चाची, चाची। रे बाबू के ला कोने छी? नहीं। छोटकी, बुझाइया छोटकी अहाँ के ज्यादा तबियत खराब हो गेल। रुकू, हम अहाँ के दवाई दै छी। बुझियो दवाइयो सब खत्म छै यो बौआ, दवाइयो सब खत्म छै। ये चाची, दवाई केना नहीं खत्म हेतै? हमरा बाबू के पिए छै पुलचक लते तब ने हमरा माय के दवाई आनि देतै। आ एक हफ्ता छै दवाई छदल छै, कए दिन छै कहै छै आनि दहक बाबू, दवाई आनि दहक, माय के तबियत खराब छै। हमर बात सुनतै तब ने। ओकरा तऽ आइ लेलनि खाली दालू छै दालू। हे भगवान, एते तबियत खराब छै आ एक हफ्ता से दवाई खत्म छै। अरे केहन कसाई अहाँ के बाबू जेकरा दवाई आनि के नहि टाइम पर दै छै। चाची, चाची, हम केना की हेतै ये? अरे बौआ, अहाँ कानू नहि, अहाँ जाओ बाबू लग जाओ आ बाबू के कहबै नीक डॉक्टर लऽ कऽ अहाँ जल्दी से आयब। अहाँके लए के किछु नहि हैत, इलाज हेतै। जाओ, जल्दी जाओ। ठीक है चाची, मैं तू अथी ले आ। चाची, कनी हमरा नहीं है लोग ठीक बैठा। छै, जल्दी आयब लेकिन। हम जाइ छियै बाबू के कतौ हेतै खोजि के आ डॉक्टर के बजा के आबै छी। जाओ बेटा, जाओ, जल्दी आयब। चाची, हमरा माय के चोल के कतौ नहि जाब। हम नहि जायब कतौ। नहीं तो यहाँ कतौ चलि जेबै, हमरा माय के कुछ बोल ना। तू ओते ले आ, हम आबै छियै डॉक्टर के बजा के। रे बाबू। आबै छी माय, आबै छी, आबै छी माय। अरे घबराउ नहि कनिया, अहाँके घर वाला आयत आ नीक डॉक्टर से जे छै इलाज हैत, अहाँ ठीक भऽ जायब, अहाँके किछु नहि हैत, नहि घबराउ। दीदी, नहीं बचाओ। अरे नहि किछु हैत कनिया अहाँके। कनिया, एकर बहुत ज्यादा हालत खराब छै, हम जल्दी से डॉक्टर लोग कहते तहन एकरा इलाज जे छै जल्दी से हेतै। बाबू रे महोदिया, अरे सबके खरीद लेबो 2 मिनट में। लेने जाए। ओ बाबू अमन बाबू कते डर छै को दे जल्दी आब त आब के पी के देखा ना कना बेमत है। बाबू बाबू जल्दी चल घर पर चला ना, मैं के बल जोल मन खराब छै। बाबू कोनो नीक डॉक्टर डॉक्टर के लो के चला घर पर, मैं के इलाज कला बाबू, जल्दी चला ना बाबू। हाँ बाबू उठा ना बाबू। मेरे को सिर्फ पीना है और जीना है। बाबू जिंदगी भर तो पीबे के कला, लेकिन अगर ठीक है समय पर मैं के इलाज वाले नहीं कले तो मैं मर जाते, ये दुनिया जल के चल जाते बाबू। बाबू बाबू अरे दुनिया जाए बाहर में, सिर्फ मेरे को पीना है और जीना है। हाँ दारू दारू दारू, यही मेरी जान है, यही मेरी जिंदगी है। ई दारू इंसान के बर्बाद कर दे छे। ए दारू के चक्कर में कतेको घर बर्बाद भ गेलै बाबू, कतेको घर उजल गेलै। अले घर बचे में बलचो बलत लग जाए छे, लेकिन घर उजले में सेकेंडो नहीं लगे छे बाबू, सेकेंडो नहीं लगे छे। अगर my के किछु भऽ जेतै तऽ एगो लोटियो बना नहीं छे घर में, के खाना पीना बना के देता। My के तबियत बहुत खराब छे बाबू, कोनो नीक डॉक्टर छे my के इलाज कराओ, ठीक भऽ सकैया। अगर सही समय पर इलाज नहीं करेबक तऽ my के जानो जा सकैया बाबू। जल्दी चल घर उजले छे बचा लग बाबू, घर उजले छे बचा लग। कौन घर कौन द्वार, दुनिया में कोई घर नहीं है मेरा, मेरा यही घर है, यही संसार है बाबू। बाबू कोई बेटा नहीं है मेरा। बाबू जल्दी चला ना बाबू। बाबू हे भगवान, हमर बाबू तो दारू पी के लुलाई गेलै, अब हम की कहलिए कि समझ में नहीं आबैया। अगर जब हम जब डॉक्टर के बजबै लए तऽ डॉक्टर पैसा मांगते, हमरा पास पैसो नहीं छै जे हम पैसा देबै। अब की कहलिए, आ my के ओने तबियत बहुत खराब छै, एना कोने छै जाइ छियै चाची के कहबै पैसा दिया हमरा, आ डॉक्टर के बजा के my के इलाज करेबै। जब कमेबै तऽ चाची के हम दऽ देबै सबटा पैसा। जाइ छियै। भौजी अरे कखन तक ई लाश पड़ल रहते, अंतिम संस्कार नहीं होते की एकर? कहाँ गेलै एकर बेटा? एकर घरो वाला नहीं नजर आबै छै। अहाँ कहू तऽ सर समाज के कहिए कटिहारी चले ला। की करबे बौआ, आब तऽ समाजे के किछु ने किछु करे पड़तै, कियाकि अखन तक ने एकर घरवाला के कोनो था छै और ने एकर बेटा के कोनो था छै, तऽ किछु ने किछु तऽ समाजे के। चाची चाची हम चलि एलियै, चलि एलियै, आबि गेलियै। ओ मंगल चाचा बढ़िया केला चलि एला, तू कखन एला गाम लागला? बैठा बैठा। कहलू चाची हम तऽ गेल छलियै बाबू ने, की बताबू बाबू के हाल। अरे बाबू तऽ ततेक ने दारू पी लेलकै, दारू के नशा में पूरा बेहोश छै। केतबो कहलियै बाबू कि माय के बहुते हालत खराब छै, जल्दी चल कोनो नीक डॉक्टर छै माय के इलाज कराब, लेकिन हमर बात नहीं मानलकै हमर बाबू। कल के हम ककरो नहीं चिन्है छियो, चल जो हमरा नजर से दूर। चाची हम ओतऽ जे भाई के चलि गेलियै। कहलहुँ चाची अब आहे जब छी जे हमर माय के जान बचा सकै छी। कहलहुँ चाची किछु पैसा अहाँ दिअ आ किछु पैसा मंगलुआ चाचा तू दऽ, हम माय के कोनो नीक डॉक्टर से इलाज कर लेबै आ देखे के हमर माय जरूर ठीक भऽ जेतै, जरूर ठीक भऽ जेतै चाची, भऽ जेतै ने हमर माय ठीक। कहलहुँ चाची देबै ने, देखियौ हम ककरो पैसा नहि हम बचायब, बुझलहुँ कि नहि। खाली बलका एबै ने आ कमेबै कटेबै तऽ सबसँ पहिले अहाँके पैसा हम सधा देब। हँ मंगलुओ चाचाके दऽ देबै हम सबटा पैसा, कियाकि हमरा माय छिकबैत रहै छै कि बौआ ले ककरो नहि चोरी कलियै, नहि ककरो कलजा लखियै, नहि ककरो बेमानी कलियै, ओहिसँ की हेतौ तो लक्ष्मी के बाछ नहीं तो बोल में छियो जब हमरा कहत रहे। हाँ ते दुआरे चाची हमरा पैसा दिया, हम माय के हम इलाज के लेबै, हमर माय ठीक भऽ जेतै तऽ हमरा मेला लऽ जेतै। माय गे तू चोतल छी आय तोला हम बढ़िया डॉक्टर छी हम इलाज कर लेबो तू जरूर ठीक हेबी आ ठीक भेबी त तकर बाद तू हमरा मेला चौक घुमेबी मैं उठना उठना गे उठना देखी देखी मटकी उठबो नहीं कोले छे आय तोला कुछ नहीं हेतो गे हम छियो ना अगे बाबू नहीं देखल के बाबू दालू चला पिए त पिए दी लेकिन हम तोला बढ़िया से इलाज कर लेबो मैं उठना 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 चाची है चाची चाची देखियो ना हमर मोटकी माय नहीं उठे देखियो ना ये चुने की आने छी अहाँ सब चचा हो हमर माय के कनी उठा ना काक ना बढ़िया डॉक्टर छै इलाज हेतै काक ना काक ना चाची है चाची चाची हमर माय किया नहीं उठे कनी उठैयो ना उठैयो ना अहाँ सबके बात माने है हमर माय देखियो ना हम कतबो उठलियै नहीं उठले उठैयो ना चाची चाची उठैयो ना किया नहीं अहाँ जब बाजै छियै कुछो आँय किया कानै छियै अहाँ जब नहि कानू देखियौ हमर माय ठीक भऽ जेतै हँ उठैयो ने चाची देखियौ चाची कनि हमरा मायके उठा दिअ ने हम माय से बात करबै हम बड़का डॉक्टर लग लऽ जेबै मायके दबाइ चलेबै मायके इलाज करेबै ठीक भऽ जेतै हमर माय चाची चाची किया कानै छी अहाँ जब हमरा माय के उठा दिया ना अरे केना कहू माँ के अहाँके माय एते गहरा नींद में सुति रहलखिन क्यों बजावे से भी अहाँके नहीं उठल ई की बाजै छी झूठ बाजै छी सब सब झूठ बाजै छी हमर माय हमर बात पर उठते मैं तू उठना लेकिन चाची जब की कहे कर तू उठ मैं मैं उठना मैं मैं तू किया ना उठे जी चाचा हो चाचा मैं मैं के उठा देना हमर मैं नहीं आँख खोले नहीं हमरा जब बतियाए काक ना हमरा मैं के हमरा जब बतिएते काक ना ये चाची है मैं के मैं मैं उठना मैं मैं उठना चाचा मैं मैं के उठावा ना मैं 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 उठा उठना मैं गया खोल ना मटकी ना जाम तोरा माल बा नहीं हमर मैं नहीं आइ खोले बौआ दे अरे आप कहली ना अहाँके मैं आब नहीं उठत ना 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 तू हमरा छोड़ दे मैं चाची ये चाची कहलहुँ इएह हमर छोटा सा घर छी। अरे छोटा सा घर कहाँ छै, ई तो बहुत बड़ा घर छै। आब जे भी छै एहि घर के अहीं के सम्हारे के छै। ठीक छै, हम अपन दिल जानो से घर के सम्हारबै, एहि घर पर कोई आँच नहीं आवे देबी हम। और अहाँ जे कहबै हम वएह टा करबै। हाँ, और हमहूँ अहाँके हमेशा खुश रखबै, कोनो चीजके दिक्कत नहि हुअ देबै। अरे तऽ हमरो तरफ से अहाँके कोई शिकायत नहीं हैत, हमहूँ अपना दिल जान से अहाँके खुश रखैके कोशिश करब। चलू ठीक छै। ए, ठीक छै। भगवानो जे छथिन जे दुख छले के दुख दै छथिन। आँय, एगो चूना लाल जे जहिया से ओकर माय मरि गेलै तहिया से जे छै हमरा दरवाजा पर आके पड़ल रहै छै, आ एगो बजर खसुआ ओकर बाप छै जे एक रत्ती बच्चा पर ध्यान नहि दै छै कि हमर बच्चा कतऽ गेल नहि गेल। ताहि चलते हमरा माया लागै छै, कनि कनि खाना पीना जे छै खिया दै छै। बौआ चूना लाल यौ। की बात चाची, की कहै छी? बेटा कि 2-3 दिन से तऽ अहाँ खानो नहि खेने हैब, बुझलियै? ताहि चलते हम अहाँ लए खाना लऽ के एलियै, खा लिअ। से तऽ सही बात कहै छियै चाची, 2-3 दिन लागि के तऽ हम खानो पीना नहि खाइ छी। की कहै छी, भूखले रहै छी। हमरा अकेला ही अंगना में नीक नहीं लागत रहैया, तऽ यहाँ एक दरवाजा पर आबि के छूत रहै छी। अरे से तऽ हम देखै छी कि अहाँके माँ जहिया से गुजरि गेलखिन तहिया से अहाँ कतहु नहि जाइ छी आ हमरे दरवाजा पर आके पड़ल रहै छी हमेशा। लेकिन की करबै बौआ, अरे अहाँ चिंता नहि करू, अगर भूख लागत न तऽ हमरा से मांगि के अहाँ खा लो। चाची आए छै हम कते दिन मांगि के खाउ, ओनाहितो जहिया छै हमर माय मरलै तहिया छै तऽ अहें हमरा खाना दै छी तब खाइ छी। आ हटो गेलियै हम मांगि चांगि के खायब, हमरा अपने लाज लागत रहैया। की कहै छी? अरे केहन बात बाजै छी आइयो, केकरो खिएला से घटि जाइ छै? आँय, कहै छै की लऽ के एलै आ इंसान आ की लऽ के जेतै? आँय, अरे सब किछु एतै रहि जेतै, बुझलियै? ताहि चलते केकरो खिएला से घटि नहि जेतै। आ वैसे भी अहाँ तऽ हमरा बेटाके बराबर छै, जहिना हमरा अपन बेटा ओहिना तऽ अहूँ हमरा बेटे लागब, तऽ कनि खिएला से हमरा घटि जेतै यौ। आँय चाची, ई एठान हम कहियो नहि बिछलब। बेटा एहिमे एहसान के की बात छै? अरे इंसान के तऽ फर्ज होइ छै कि भूखल के अन्न और प्यासल के पानि पियबबाक चाही। तैसे जे छै सुख समृद्धि घर में बढ़ै छै, न कि घटै नहि छै। केकरो खियाबे से घटि नहि जाइ छै। आ एते हम खियाए देलियै ओइसे की हमरा घटि जेतै? अरे नहि, हमरा घर में ओते धैल रहतै। ए चुनालाल, एता के तू बैठल छ रे? की करबे बौआ, जते बच्चा के प्रेम मिले छै तते आके ने बैसे छै। आँय, जहिया से एकर माय मरि गेलै तहिया से हमरे दरवाजा पर आके बैसल रहै छै, तऽ हमहूँ जे छै कनि खाना पीना खिया दै छी, की करी? आँय, अरे ये भौजी, एगो बात मालूम चलल हन एकर बाबू के बारे में? की बात बौआ? एकर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै। हमर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ? एकर बाबू दोसर बियाह कऽ लेलकै? हाँ भौजी, देखियो तऽ 6 महीना नहि भरलै ओकर कनिया के मरला आ दोसर शादी कऽ के चलि एलै। भरि गांव के लोक सब थू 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 करि रहल है। बुझियो तऽ। छी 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 छी, कहू तऽ आइयो अखन सालो नहि लगलैया। आँय, अरे पहिल बरखियो नहि भेलैया आ केना बियाह कऽ लेलकै? अरे अखन पढ़ैतै लिखैतै, एकरे जे छै नीक ज्ञान बुद्धि दितै आ से नहि, आ जाकऽ दोसर बियाह कऽ लेलकै। अरे एगो घरवाली के तऽ इलाज कयल पार नहि लगलै आ जाकऽ दोसर मौगी के उठा के लऽ एलै। कहियो तऽ केहन केहन इंसान होइ छै। भौजी, चुप रहला से कुछो नहीं होते, चलू सब गोरा। चाची, अब हमरा की हेतै? चाची कहियो ना आए, हमर बाबू जे चौतेली में के आन के गोल में बैठा देलकै। अरे अब हमरा ओहि गोल में हमरा लेन नहियो मुश्किल भऽ गेल। अरे किछो नहि हैत अहाँके, गाँव समाज कथी ला छै? हैं, अरे अहाँके औ मौगी अरे दोसर बियाह कऽ के लऽ एलै तैसे की भऽ जेतै? अहाँके की घर में नहि रहै देत? अरे अहाँके किछो नहि कर, चलू तऽ देखै छियै। चलू चल। चलिए, हाथ धो लिअ। चलू चाची, कनि आए अच्छा जाके समझाइयो। चलू हम एबै तऽ चल। छिपा धो लेब। चलू तऽ देखिए कोन मौगी सब बियाह कऽ के एलैया। चलिए चाची, चल। ई लिए सोना, ई लिए चांदी और ई रहल और किछु आभूषण। ई आभूषण सब कतऽ से लेलियै या? ई सब गहना हमर पहिलुकवा पत्नी के छै, लेकिन ई आइसँ सब अहाँके भऽ गेलै। ई सब गहना हमर भऽ गेलै? हाँ, ई सब गहना अहाँके भऽ गेलै। आइसँ एहि गहनाके एहि जमीन जायदाद के सबके मालिक अहाँ भेलिए। सच में? सच में। बहुत नीक नीक गहना सब छै। नीक नीक छै ना? हाँ, बहुत नीक छै। और हम पहिरबै तऽ एकदम परी के तरह लगबै। हाँ, एकदम परी के तरह लगबै। हाँ हाँ, किया नहीं, खूब गहना दिया, खूब आभूषण दिया, ताकि अहाँ के दुल्हनिया खुश रहे। अरे यह गहना बेच के जे छै, अगर अहाँ ओहि समय में इलाज अपन पत्नी के करेने रहतियै तऽ आइ बेचारी जे छै एहि दुनिया में रहते हैं। लेकिन नहीं, ओहि समय में तऽ अहाँ के पिए के पर सुर देन छलियै। अहाँ के पत्नी से आ बच्चा से कोन मतलब छल? सही ढंग से अहाँ इलाज नहीं करेलियै ओकरा, नहीं तऽ अखन ओ बेचारी मरते, अखन ओकर मरे के उम्र छलै हैं? आ अखन सालो नहीं लगलै, अखन तक कि ओकर पहिल बरखी भी नहीं भेलै, आ ताहि से पहिले जे छै अहाँ एकरा से विवाह कऽ के चलि गेलियै। छी छी छी, अरे शरम हेबाक चाही अहाँके। कम से कम एहि बच्चा के बारे में तऽ अहाँ सोचतियै, एकर भविष्य के बारे में तऽ सोचतियै। अरे नीक शिक्षा दितियै, पढ़ैतियै लिखैतियै। अरे माय गुजरि गेलै तऽ एगो पिता होइ छै एहन एहन जे अपना बाल बच्चा पर नीक संस्कार नीक ज्ञान दै छै, माय के फर्ज निभाबै छै, से नहि। लेकिन अहाँके तऽ विवाह के जे छै जुनून सवार भेल छल, दोसर की पत्नी लऽ एलियै, लेकिन एते सोचलियै कि अहाँके बच्चा के भविष्य की हेतै? आँय? ये जी, ये सब क्या बोल रहा है? अरे तुम क्यों घबरा रही हो, मैं बात कर रहा हूँ ना। भाभी इधर आइए। जो वक्त बीत गया उसको याद करने से क्या फायदा। हम एक नई जिंदगी की शुरुआत किया है, वो भी हम अपने बेटे के लिए, उसकी भलाई के लिए। उसमें क्या गलती किया हमने बताओ? मैं दूसरा शादी करके लाया ताकि मेरे बेटा को देखभाल करे, टाइम टेबल खाना बना के दे उनको, इसीलिए। क्या जी? अरे हमको दिमाग नहीं चाटो, हमको तो पहले से नहीं पता है कि आपके पास लड़का भी है और आपकी पत्नी भी मरी हुई है। ये सब तो बताए नहीं क्या हमको? अरे नहीं बताए तो तुमको हम बोले थे ना कि घर पे जाने के बाद सब कुछ पता चल जाएगा, तो अब तो समझ गई ना। तो इसमें हमको सब कुछ नहीं चाहिए। हटिए। की बौआ, अरे अबिते अबिते तऽ अहाँके कनिया तांडव शुरू कऽ देलक, अब आगे की हैत यौ? अरे वो मैं समझा देता हूँ ना, अभी नया नया है, उसको समझने में टाइम लगेगा। आप लोग उसका टेंशन नहीं लीजिए, मैं जाता हूँ समझाता हूँ ना। चाची। चुनलाल, अरे अहाँ चिंता नहीं करू, ओ जे छै समझेतै बुझेतै। अहाँके टाइम टेबुल जे छै खाना पीना सबके जे अहाँके जे कहत ओ करब। बाकी बात जे छै हमसब तऽ हर हमेशा अहाँके आङ्गन घरमे नहि रहब, हमसब तऽ अड़ोसी पड़ोसी छी, लेकिन एहन सन कोनो बात होतै तऽ अहाँ हमरा जरूर बतायब। और अहाँ चिंता नहीं करू, खाउ पीउ आ नीक से रहू। चाची तो फिर देखियो अखन तो आबिते आबिते केना करे लगले, अब आगे की हेतै चाची हमरा साथे? अरे किछो नहीं होते, किछो नहीं होते, अहाँ चिंता नहीं करू। अहाँ जे छै नीक से रहू और जे कहते ना अहाँके मम्मी पप्पा वएह करू। अगर एहन सन के हेतै तऽ गाँव के समाज हमसब कथी ले छै कि यौ मंगरू बाबू? सही कहै छी। ताहि चलते हमसब चलै छी, नीक से रहब आ जरूर घूमे लए आयब। अरे क्या हुआ, क्यों मुंह फुला के आ गई? मैं मानता हूं कि तुमको सारा कहानी नहीं बताया, लेकिन आने के बाद तो सब पता चल गया ना। चूनालाल मेरा बेटा है और मेरी पत्नी थी, वो मर गई। अब तो पता चल गया ना, तो अब तुम उस बातों के लेके इतना मुंह फुलाओगी तो होगा। अरे डार्लिंग, अरे सुनो। डार्लिंग डार्लिंग करते रहते हो हमेशा, खाली झूठ बोलते तुम। अरे कहला में नहीं है कि सांप के कितना भी दूध पिलाओ एक न एक दिन काट ही लेता है। और सौतीन के बेटा कितना भी उसको करो वो अपना बेटा नहीं होता है। जो हम कोख से जन्म देंगे ना उसका परतुरा नहीं कर सकता है, कभी नहीं। अरे तुम झूठ बोले, झूठ काहे बोले बताओ? शादी से पहले नहीं बता सकता था। मेरा मन होता तो शादी करते, नहीं मन होता तो नहीं करते, मगर नहीं, झूठ बोलने वाला आदमी कभी सच नहीं बोल सकता है, कभी नहीं तुम सच बोलोगे। इसके लिए मेरा एक शर्त है। क्या शर्त है? क्या शर्त है? ये जितना जमीन जथा है, जितना खेती बाड़ी है, वो सब मेरे नाम करो। इसलिए कि जिस दिन मेरा कोख से जो संतान जन्म लेगा ना, ये पूरा जमीन जथा के बारिश यही मेरा संतान बनेगा। क्या वो 100 दिन का बेटा नहीं? ये कभी नहीं हो सकता है, कभी नहीं हो सकता है। यही हो सकता है। जितना हक तुम्हारे कोख से जन्मा हुआ बच्चा को होगा, उतना ही एक चुनालाल का भी होगा। साला नहीं तो हमेशा झूठ बोलता है। और देखो तो शादी करने का बाद बोलता है मैं शादीशुदा था, हमारे पास एक लड़का है। उल्टा नहीं बोल सकता था यार। मेरा मन होता तो शादी करते, नहीं मन होता तो नहीं शादी करते। साला के मेरे ही दिमाग खराब था, कुछ पूछे नहीं और तैसा गलती में आके शादी कर लिया। अब वो 100 दिन के बेटा के झेलना पड़ेगा। नहीं, ये तो हम कभी नहीं होने देंगे। उस 100 दिन के बेटा के हम अपना बेटा कभी नहीं कहेंगे, कभी नहीं। देख मैं तोला मल्ला 6 महीना नहीं भेलो, अब बाबू दो चल बिया को गोल में बैठा दिलके। देख कि कैलाल छो बाबू, तू जते हमरा प्याल दुलाल कोने चली ओते ही नहीं कोचे कहिया, कहियो नहीं कोचे कहिया। हमरा अखनो उ दिन याद या जे कटोली में लऽ के खाना तू हमरा बैठा के खुबै छलै। अखनो उ दिन याद या, अखनो उ दिन याद या। मैं जन के प्याल दुलाल दुनिया में कोई नहीं कह सकैया, कोई नहीं कह सकैया। आइ तो लिखता हमरा बाबूजी कहियो पढ़ियो लिखियो ला नहीं कहलक। आई जे दोजल बियाह कऽ के आयल के घर में, ई हमरा कहियो पला सकैया, कहियो नहीं पला सकैया। मैं एगो तुया चला जे हमरा पढ़ाई के बारे में सोचे चला। हर दिन छपना देखत रहे चला, हर दिन छपना देखत रहे चला। हमर गले पढ़ के हमर बेटा चल आला। हाँ मैं हम पढ़ के चल एलियै, हम बहुते पढ़ लिए स्कूल में। बेटा खूब मन दिला के पढ़ा, एक दिन हमर नाम रोशन करिया। हाँ मैं हम तो नाम रोशन करबो। पकड़ैया नहीं देबो तोरा, पकड़ा खाली पकड़ै नहीं देबो, पकड़ै नहीं देबो। आ छुपकुली रे, छुपकुली रे तोरा। रे बाप रे, रे की भेलो रे, रे की भेलो? चोट लगल रे। देखे देखे कत तोरा चोट लगल, कोई चीज बिसा चोट लगा रे, कने चोट लगा देला, कलो नहीं दौड़ा है। तू किया लबा ले चली, टांग में चोट लग गेल हमरा। देखी तोरा केला और चोट कचरा खाई लागी, तू नहीं खाई चली आए। मैं अमल चिलिया चमच गेल हमरा, कोना चटने लगल, कोना चटने लगल। तू हमरा झूठ बोलै छी। हम नहीं पकड़े, नहीं पकड़े तोरा, नहीं पकड़े तोरा। पहिले बउआ चुनालाल किया बैठ के कान रहल छ? आब तोरा काने के कोनो जरूरत नहीं छे। तोरा लेल लवकी मम्मी आनि देलिया। जा घर में जा, खाना बनेने छे, खाना खा लिया। ओहिमे काने के कोन बात छे? ओ मम्मी तोरा पहिलको मम्मी से ज्यादा प्यार करते। हाँ? हम चौक पर जाइ छिया आ तोरा ले चॉकलेट आनि दै छिया। चॉकलेट हमरा बेटा के नीक लगै छै ने। जा जा, हम चौक पर से आबै छी। जा। हम आबै छी चौक पर से चॉकलेट लेने। तो बाप के नौकर छै जे हम बना के खियाबै? अपने बनैली हन आ ई अपने खाइ छी। जे मन होतै रंग बिरंग के छै, तरुआ बघरुआ बनबै खबै अपने। भरि पेट भरि खा लै छै आ खा के आराम से सुति रहबै घरमे। आ केकरो छुए देबै आ खा देबै, 103 बेटा के हम देबै खाय लागी, बज्जर नहि खसा देबै हम जे देबै खाय लागी। आँ देख, अपने हाथे गुबुल गुबुल खा रहल छै आ एको बेला हमरा जे पुछबो नहि केलकै जे केबी कि नहि केबी बौआ। आ बनेलकै, अपने खाइ छै। एना कहले छै ई खाना पर बचल है, अखन कुछ बाजबै तऽ हमले पर बाजत। हम अपने जब पलै छलै छी। रे रे 7 दिन के बेटा, तू हम खाना बना के दे तो तू लेके खबे? हट हट वहां पर से, चल। खेबै ने? नहीं। हमर गोल ना तू ने देबी खाना, तू ने देबी खाना पलट के तो हम खेबै ना, खेबै ना। देखिए ओना नहीं खेल कली। अही छिपा से चान पे हम भांग दे सो दे सो दू टुकड़ी कऽ देब हम। तोरा छोड़ देबो, तोरा दू टुकड़ी कऽ देबो कहते। तू हमरा जे मुँह लगेबी? की कहली? तू आई अली आ, तू आई ए लगे बाद दे। तू हमरा मारबे सौतन के बेटा? तू हमरा मारबे? ए, हमरा कहते हमरा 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 मार ले चकै छी, तू चकै दे छियो। हाथ तोड़ देबो हाथ, अगर ऊंचा आवाज में जे बोलबी तो। हाथ नहीं तोड़ देबो। के तोड़ के तोड़। सौतन के बेटा, हमरा पर हाथ उठा, हमरा पर हाथ उठेबे तू? तू तू हमरा पर हाथ उठेबे? हमरा पर हाथ उठेबे तू? मत की बुझै छी? तू की बुझै छी रे? तू की बुझै छी? हम्म? की बुझै छी? तोरा छोड़ देबो हम? तोरा छोड़ तोरा देबो। छोड़ देबो, तोरा छोड़ देबो हम? हम्म? तू कथी समझ लेली? कथी घी का मुसुर का चूल्ही में जरा दूं तोरा? तू कथी समझ लेली है? हाँ, बहुत जोर खसवा नहीं। ये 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 बुझता मार के तो हम नहीं देबो। अरे लैंटा बच्चा के अहाँ केना मारि रहलियन ये कि हम हम कह देली ना। बेदर्दी छी? बीच में नहीं बोलम, बोलाबे कर चले जा यहाँ पर से। अब आई चाची, ई खाना पलट के ते ई नहीं पलट के देते त हमहू ने काटे के जे पलट के। बुझता, अरे नहीं खेला देबे त खा। भाग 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 भाग। तू कथी बुझली? तू कथी बुझली? गटर के दे यौ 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 ना चिल्ला कथी ला लग हाय हाय बस। मार देबै चाची, अगला मार देबै हम। चल चल के। से नहीं जान कहू त हम लाल लाल चल लाल आइ। चंडलनी के तरह करे छी, केहन अहाँ छियै? अरे हम अपने जे खाना पलट के हल्ला गुल्ला हो है? अच्छा हमरा मार लगिए। यौ बौआ, की कहलकै मगर ओ बौआ? हमरा बेसी के मिर्गी तिर्गी आबि गेलै की कथी एकरा? औरत छी कि औरत के झाड़ छी? हम औरत नहीं छी, भाग ओने भाग। बुझियौ। आखिर बात की भेलै जे एना सनकल है? मिर्गी उठ गेलै, मिर्गी। कथी कहला? हाँ, हमरा मिर्गी उठ गेल है आ हम पागल हो छै, पागल। पागल पागल नाची में जाकर फालती कऽ देबो तोला। ए, रांची में तो हम तोरा ए, ए, तोरा मार देबो, तू जान ले लेबो। शांत रह, जान ले लेबो। शांत रह। जा जा, ओ भैया ओ, की कर रहल छह दुनू प्राणी आपस में? हम सोचे छलियै यह दिन के इंतजार कर छलियै कि जै दिन तू हमरा पर हाथ उठाबी, हम ओही दिन तोर घर छोड़ के चल जेबो। भाग साला सब, नहीं तो दिमाग खराब कर के रख। ए, देखलिए चाची, देखलिए अगर की हो रहल छै? अये अच्छे एलै हमरा मारे लगल। ए, आखिर बात की भेलै जे हम आब एहि घर में रहे वाला नहीं छो। ए, पहले बात तो सुना, की भेलै? अरे बात के भेलै? एक लफ्ज नहीं बोल सकले, एक लफ्ज नहीं कि तू झूठ बोल के हमरा से शादी कर छे आ झूठा इंसान कभी हमरा आगू में बोल नहीं सके। झूठ हमरा तनको बर्दाश्त नहीं है। आ ये सब दिन के बेटा है, ई कभी हमर होय वाला नहीं एहि के चलते अभी अरे अरे देखू भौजी अरे थर्मस पीसबे में लागल घर अते गुस्सा करबे तब हेतै खबरदार कि बीच में कुछ बोलबे तो चीर देबो तोरा धके हम देख अरे सुनू रुकू कनिया ना यार रुकू ना किया ओते गुस्सा करऽ लगलिए अरे बच्चा छै धिया पुता छै गलती भऽ गेल हेतै ई बच्चा है एकर हम नौकर छियै गरम गरम तप तप बना के देबै खाय ले एको रत्ती ई हमरा हाथ उठतै हद पार करने जाइ छी अहाँ हद पार करने जाइ छी हाथ पार कर जाइ छी तऽ तू की करबी हमरा कथी करबी हमरा जे मन में होतै से करबै आ ओहि लिए कहि देलियै खबरदार जे अभी से हमरा किछु बोलले आ हमरा पीछे अभी से कभी घूमले तऽ हुएं पर नहीं तोरा कुट्टी कुट्टी काट के धऽ देलियौ तऽ हमरो नाम घुसकी नहीं साला नहीं तनी ठीक छै जब तोरा एते गुमान छौ तऽ जो कहू तऽ आइयो ई नाइटा बच्चा साथे लागे छै जेना आन बिरानो सब भी बत्तर मारि पीट करे छलै आँय? अरे ई औरत छै कहू तऽ एको रत्ती एकरा ममता नहि जागे छै पता नहि अरे जन्म नहि देलकै तऽ नहि देलकै कम से कम एक औरत वाला तऽ ओकरा दर्द होबाक चाही अरे कनि खाय लए की मंगलकै ई तऽ बुझियौ बौआ शुक्र छै जे हम बीच में आबि गेलियै नहीं तऽ पता नहि अहाँके बेटा के आइ की दशा करी ई तऽ भगवाने जानै छथिन अरे केकरा समझाबै छियै भौजी गलतियो कर नहि गलती भैया के छै जे को बार नहि सोचल के बाल बच्चा के बारे हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै बहुत बड़का गलती भऽ गेलै बेटा बेटा रे हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै अगर हम वही घर वाली के इलाज करेने रहती तो वो आज जिंदा रहता के जिंदा रहता के ये दिन नहीं देखा फिरता के चलू बौआ आइ जे छै एकरो भी अपना गलती के एहसास भऽ गेलै बौआ ठीक है भैया चलै छी हम जाइ छी लेकिन एकटा बात जरूर कहब कि एहि बेटाके जे छै अहाँ नीक संस्कार नीक ज्ञान दियौ पढ़ाउ लिखाउ ताकि अहाँके आगे जाकऽ इएह जे छै अहाँके सहारा बनत जाइ छी हमसब ठीक छै भौजी चलू बौआ बेटा बाबू बाबू बेटा